नैहरेसँ हमरा अमल लागल छल कि कखनी हम सिगरेट पियू, कखनी सिगरेट पियू, आ से कखनो टाइम नहि मिलल, टाइम नहि मिलल। अब जाकऽ टाइम मिलल हमरा। आब जाके लगे हा मन कनि शान्त भेल, नहि तऽ मन बेचैन हमरा भेल छल। केना ने केना मन करै छल, नहि जे पीने छलियै सिगरेट से केना ने केना मन करै छल। तोरी बहिनी, ई हम की देख रहल छी? आँय, ई मौगिया तऽ सिगरेट पी रहल है। बुझा देखे दे की सब कर रहल है। बाप रे बाप, हमर तऽ गला कटि गेल, गला कटि गेल। ई मोगियनी नहि, ई तऽ मर्दाना बुझाइया, मर्दाना मर्दाबा जकाँ बैस कऽ आ सिगरेट पी रहल यऽ। आब कनि खैनी खा लै छियै। जब तक जे सिगरेट नहि पियै छी, खैनी नहि खाइ छी, तऽ हमरा कनिको नीके नहि लगैत रहैया। केना केना कऽ हम सासुरमे रहब खैनी बिना, सिगरेट बिना, से नहि जानि, से नहि जानि। कनि बेसी के लगा लिया खैनी, हमहूँ खेबै। तोरी बहिनी, जे हम कहलियो तऽ सोझे फेंक देलिया, झाड़ि लेला। हम आय जेना बुझाय मर्दबा कुछ बुझबे नहि केलको, बुझबे नहि केलको। आय तोरा से बियाह कऽ कऽ हम पछता रहल छी, पछता रहल छी। आब मर्दाबा जकाँ चौकी पर बैस कऽ खैनी चुनाय आ सिगरेट पीनाय। आय कतऽ मुझबै छी, कतऽ? ई की है? ई की है? कहले कहूँ अहाँ जे पियत होबे न, ते दुआरे हम कहले धरा के राखि दै छियै। अच्छा। हाँ। मतलब मर्दाबा के देखते मात्र तू रंग बदल लेला, रंग। वाह, हम तऽ उजरे छलियै, उजरे छियै, कहाँ रंग बदललियै यऽ? बाप रे बाप, केहन मौगी से बियाह भऽ गेल। आय ई सिगरेट आ खैनी खाइतै, सिगरेट खैनी खेतै। आय हाँ, कोच ले ना, कोच ले। कथी? बाप जिंदगी में नहीं ने देखने छी। कथी? कोच ले। कथी या? ई सब जे खाइ छियै, ई नीक लागैया अहाँके? बड नीक, बड नीक स्वाद छै ये, बड नीक स्वाद। खैबै पीबै तऽ बड नीक बुझा लागत। मौगी के देखा, चल देखा। बुझा बुझा, बाप रे बाप, हमर बाप कहाँ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जाय। आँय, ई हमर बाप बियाह की कले करा देलक? ई तऽ काल कंटा। देख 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 देखा देखा। मारियो गे ने। एहि के पीला से तोरा पता हो की होय है? की? आँय, गे एहि के पीला से धुआं तोरा जाके फेफड़ा में बैस जेतौ आ दमा के शिकायत सुना देतौ डॉक्टर। आइ ने काल्हि मोरही के। बुझा, एना तऽ हमहूँ नहि खाइ पियै छी तऽ ना ई मौगी मर्दाना जकाँ खाइ पियै। आँय बाप रे, ई बाप हमर सबटा केलक हन, बाप केलक हन, फंसा देलक हमरा। की भेलो बौआ? अरे की हेतै कपार, आँय केहन मौगी सब बियाह कऽ देलक जे मौगी खैनी आ सिगरेट बीड़ी पिए। खैनी सिगरेट खाइ छै? हाँ हौ, देखा देखा खैनी के बाप रे बाप। छीटल है ना। आँय, नहीं, ई सब नहीं। दवाई तो हम देखने ही नहीं छलियै। नहीं बाबूजी, कहाँ खाइ छिन? कभी झूठ आइ तरीका हमर दादा झूठ तक नहि बाजै, खेलक आइ। थोड़े। कनिया मनिया भऽ कऽ ई खैनी खेतै ये बाप सिखेला खैनी सब खाइ ला हम नहि रखबा एहि मौगी के हम नहि रखबा ओकरा बाप के फोन करा हम नहि रखे वाला छियै एना बड़े बुझै नहि छलू चलू ने आराम करै छी कथी लए बेकार ने परेशान कथी आराम करब आराम तऽ आब हराम कऽ देलियै हम जे खैली पीली साहब कनि हमरा मन निचैन भऽ गेल जाइ छै कनि आराम निचैन भऽ गेल तऽ हमरा सुतले छोड़ि देलहुँ आ ये बाहर में निकलि कऽ खैनी चुनबै दे चुना के खाइ छै सिगरेट पीनाइ हम जाइ छी आराम कर डब्बा के डब्बा रखने है डब्बा के डब्बा अरे कतऽ या चारि चारि गो डब्बा राखै छै कोइ कतऽ या बेटा कतऽ रखने छियै कतऽ रखने छै निकालि दू निकालि दू नहि निकालि दू नहि। बेसी बाजू नहि अहाँ बेसी बाजब तऽ तकर बाद अहाँके देखा देब जाइ छी सुतै ला टाइम मिलत झगड़ा लड़ाइ सँ तऽ चलि आयब बुझ बुझ ककरा एको रति प्रभाव पड़लै कोनो भाई गन्नो नहि बुझाइ छै बौआ। लोक सब सुनते तऽ हंसबे दुसबे करते हंसतै कि कहते खूब नया नया हंसतै। कनिया के देखै छियै खैनी खाइत आ सिगरेट पियैत खाइ छै तऽ बापो तैं सिखले छै बाबा बाप रे बाप आब तऽ नाम हमर विचार कपार देलक। जरि गेल कपार जरि गेल एहन कनिया लऽ कऽ बौआ ओकरा बापके फोन कऽ दही करहक ना ते तू करहक ना गेल छलक तरुआ भुजरुआ खाइ लए आगे आगे भऽ कऽ आँय। गेल तऽ आ इएह छलियै। खैनी बीड़ी पीने आया एहि तो हमरा भाँजे नहि लगलै ई सब खाइ छी भाँज नहि लागै है लोक छानबीन कऽ ले तकर बाद करे है बेटा के बियाह बौआ तबुआ केलिए बहुते छानबीन कतौ भनक नहि घुमले हम जे जानतो यहाँ ने मौगी है तऽ हम बियाह करतो कि नो मरबा पर से उठि के हम भागि जैतौ से तऽ सहिए मे बौआ तू कहै छी उठि जेबे कथी जेल छी एना नहि मानते एकरा बापके फोन करे दे हमरा बापके फोन करे दे आ बजा कऽ आ तकर बाद एकरा हम विदा कऽ देबै हम नहि रखबा एहनके बाप रे बाप भाई के नाम बेच देलक सब जे घर मे रहै छला से करैया सिगरेट आ खैनी खाय ना, बहुत भऽ गेलै बाबू बहुत भऽ गेलै आब नहि बर्दाश्त करबै ई की करै छियै तोरा बापके फोन करै छियौ हमरे मोबाइल लऽ कऽ गे तोहर मोबाइल कतऽ से तोरा सएह भेलो कि तोहर भेलो अहाँ देलियै तऽ हमर नहि भेलै अहाँ देलियै ने हमरा गे तोरा देलियो तैसे की एहिके मतलब तोहर पर्सनल भऽ गेलौ किया बाबू के कहै छी किया बजबै छी झूठो में किया परेशान होइ छी नहीं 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 बजाओ बजाओ फोन कऽ के किया? हेलो बाबूजी की हाल समाचार है कहियो कहियो की हाल समाचार हेतै बाप काल हुआ हाल समाचार निकलत है आँय? एना किया बजै छी जमहान युवा की केना बजिए तऽ केना बजिए अहाँके कहैके मतलब की यऽ आँय? अहाँ जे ई खैनी तमसा के बजै छी की बात अरे अहाँ जे खैनी खेनार बेटी के हमरा गला में बांधि देलहुँ से कथी के साथी में जा जा ई कोन बात बजै छी खैनी हमर बेटी खाइ है अहाँ आइयौ आ तकर बाद पूर्वा से कराबै छी जा यौ आइयौ लेमार कोन बात बजै छी का आइ खैनी बीड़ी खेतै मरद पुरुष की महिला खेतै ए पहिले अयबै तकर बाद सफा हाथ मारब आउ पहिले एने ठीक है ठीक है मार रहली है हमरा घर पर जल्दी आउ जल्दी आउ तकर बाद हम बता दै तो छी बकरा बतैहे राखै छी तो बकरा बतैहे तो अब दी पहिले